ई दारू पिया के आ पोल्हा के कहबै कोरट चलू आ ओतऽ हमरा सारा जमीन जथा लिख दिया। लिख देलकै तऽ ठीक छै आ नहि लिखलकै तऽ एके छत देबै सारके, पाइने देबै टेंगारी लगे। नहि नहि, टेंगारीके पहिले सबसँ पहिले चोरा लै छी। सामनेमे अगर देख लेतै तऽ ओहो डरि जेतै, बुझतै कि हमरे दुआरे आनलक। सालाके एकरा चोरा के जेबै। बाबूजी के नवान कतऽ? हिनके नाम तऽ हम एलियै। की कहू की बात? कहलियनि कथी लए भागि गेलखिन पिनपिना के? तऽ काम धाम छलै तऽ की करियै, घर पर बैसला से पेट भरतै? खम्मा आनने छलियै, ई तऽ भागलखिन पिनपिना के। खम्मा की मजा आबि गेलै। तऽ कहलियनि पीबै? पियै तऽ छी। हँ, तऽ एने आउ ने, बैसो बैसो। हेलो, पहिले 2 मुना पी लो। असली छै, उन्ने सब पैक भऽ जाइ छै। ए देखियौ ने, यहाँ पी के नहि होइए तऽ एक मुँहे लगा दियौ। इएहमे बड़ चिकना चिकना के छोड़ू ने। ए बड हार्ड छै यौ। चिकना सबके छोड़ू, हार्ड रहै आ चाहे कुछ और पीबै। अच्छा, पीबे करब अहें दुआरे तऽ जानलियै तऽ अहें। लागै छै कंठ के जरा के। कहलियनि बाबूजी। हँ, की कहू? अहाँ देखियै, हम एगो बातके दोहराबै लए नहि चाहै छी, हँ, लेकिन ई कहै छथिन तऽ दोहरा दै छियनि फेरसँ। कहलियनि बाबूजी। हँ। एना करौथ ने, ई जते सारा जमीन जथा जे है हँ ओ हमरा नामे किया नहि करबाबै छथिन? आँय? अखन हम अखन नहि करबै एहि दुआरे जते अहाँ कहै छियै से हम बुझि गेलहुँ बात। बुझियौ, एक पैक पीथ, पहिले पीथ। आना नहि सुनते, आना। कहलियनि देखथिन, एते जे राजपाट है तऽ के भोगतै हिनका? हिनका मरला के बाद तऽ कोइ भोगनाहार रहतै नहि, किया तऽ हिनका तऽ एको गो बेटा है नहि से भोगतै। नहि नहि, बेटा तऽ नहि यऽ हमरा। अरे, मरला के बाद तऽ हमरे हेतै। ताहि दुआरे हम कहलियै पहिले मारबै। कोन है सब नहि चिन्ता बा। अरे भाई, बाबूजी। चीर देगा, पार देंगे। अरे एक बार बोलिए। हम गद्दार है? आँय, हमरे पी लेलक, हमरे कहै चीर देबेंगे, फाड़ देंगे। आँय, बुझा। सीधे तो हाय हाय आइ जा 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 जा। सीधे मार देंगे। ए बुढ़बा, ए हट के, हट के, हट के, हट के। क्या उठा उठा पटक दे तम तोरा। हम अखन की हम देखबै छियौ, देखै छियौ। काटि दियौ, काटि दियौ। तू लिखबी कि नहि? लिखबी, लिखबी कि नहीं? नहीं, हम लिख सकते हैं। सोझे धारा लगा मुड़िया लखो। ना, हम लिख सकते हैं, मर जाएंगे बहुत सही, मगर लिख नहीं सकते हैं। सीधे काट देंगे, जमीन की गवाह ला ना। तू लिखबी कि नहीं? जमीन। तू लिखबी कि नहीं? क्या हो तोरा भगना हर रे? हो या नहीं रही। न लिखबी? कहीं चले ले। पाइन देबो, ओ पाइन देबो हम। तू लिख। हम अपना व्यक्तिगत फोन करे के। अरे साला, आई साला, चल कोरत कोरत, चल चल। अखन के अखन तोरा अखन के हम यमुरे से यमुरे। देख जा, देख जा, छटपटाई केना है। हाय हाय। बुझ रहल छी तऽ क्या करियै? साला रे, आ गद्दा पकड़, साल के पकड़ पकड़। आई काटते देबै हम एकरा, एके छह में उड़ा देबै। साला चकमा दै छथि हमरा। ए चल, देख जा, देख जा, चल साला रे। ए ससुरबा, टेंगाई सब ठोकाई। मा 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 मार मार। आइ कतौ भाग, आइ तोरा छोड़े वाला नहि छौ हम। आइ कतौ भाग सार, हकमा हकमा के आइ मारबो, गंजन कऽ देबो तोरा। लिखबी कि नहि? कोर चल, चल कर। फोन करबै पहिले। ककरा फोन करबी? केकरा फोन करबी? हेलो। हेलो बाबू। दाय आबना नमन बाबू, आने आवला कर दे या कर दे के तुझे। मारि देबो। ए ए। तू चलबी कि नहि कर? राखे जो, जल्दी आ। अरे फोन, पहिले फोन। चलबी कि नहि कर? चलबी कि नहि? नो, नाम लिखबे। मारि देबो साला, मारि देबो तोरा। अखन तऽ मारि। अरे साला, मारि दियौ, मारि दियौ, मारि दियौ। अरे साला ससुरबा, केहन गैस छोड़लक। देखलक, देखलक साला, हम अखन पदले हग्गा हग्गा का भरेबो। नहि लिख, नहि लिखबी, नहि लिखबी। छ मारियौ, छ मारियौ। हे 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 हे। के छी के छी हां हां ओ ठीक छ बाहर चल बाहर बाहर चल बाहर की चल चीज रहबै बाहर चल केहन ई मनसा से नहीं गेल किया ने सड़कबै किया ने सड़कबै ए साला ससुरवा के कहीं लिखे ले जते जमीन जता है हमरा नाम से कहीं लिखे ले एक बार जान पकड़ जाओ बाबू क्या मार देबै साला अगर नहीं ए, हमरा बड़ भाई बनल बे। ए, छाती पर चढ़ चढ़ के बाल फाड़ देतियो आइ ते ए, क्या निर्दय बरदै छी हां हमर बाबू के हमर नहीं दयाओ हां किया ओइ जमीन जथा के खातिर हां अरे ई जमीन जथा के करहो त के भोगते कोनो हमारा भाई है भौजाई है बाबू के मरला के बाद अपने दुनू के ना होत हाय पाई जमीन खातिर हमर बाप के मर चाहे छी हां अब मार दे देती है तो जेल चल जाती ना हाँ तो क्या भोग देता है सकल ना कनी के दिमाग दिमाग ना ठोक गोबर में गोबर घसल पता या पता भरल गो ओ घर से बनल हगा भरे छी तो अहाँ के नया केहन कसाई भऽ गेलै से यो केहन स्वार्थी भऽ गेलियै कनिको नहि सोचलियै हमर बाबू के बूढ़ के बूढ़ छलै तऽ ओकरा सेवा संस्कार करती लेकिन नहि अरे एक नंबर कसाई है कभी भगवान के कनियो दया नहि आबै छै सएह कहू तऽ के ओकरा मरला बाद अरे कल्लू कसाई भऽ गेल हे, हे, हे। जा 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 यौ जा छोड़ ली कि नहीं ए केस फौजदारी करवा दे वहां के ऊपर हमर जान जान मारी तो एक बात कान खोल के सुन ले सार के तो तू बचा ले काटे से हाँ। लेकिन ये अगला वीडियो में नहीं सार के गैर में गोली मार दलो तो फिर हमरो कहिया कथी कहलियै हाँ इधर केहन है ये? हम अहाँके कहियो नहि जमीन दऽ सकै छी से देख लेबै अहाँ ठीक छै तऽ यही हम भाई साहब मंदिर में दान कऽ देबै अहाँके दे देब आब। कक्का अरे ओ हुनका मंदिर में किया देबक हमर नाम लिख दिया तऽ ठीक छै ससुर जी अगला वीडियो के इंतजार खाली करू नहीं गैर में गोली मार दलो तो फिर हमरो नाम चुना लाल है के दैया के दैया केहन हमर घर वाला स्वार्थी है कहत जमीन जगह के खातिर हमर बाबू के मारा पर चढ़ गेल बा हो ब्याह ताहि दुआरे भाई जब आबै छलै दोसरे दिन पर अथी करै लए हम कहै छली कनी मनी पैसा कौड़ी मंगै की भऽ जेतै आय हमरे बाबू था धन संपत्ति हमरे ता के करे के भोगना हरा सी गई ने गई ने कहा कि मन का गेलै फेर हमर कोनो कांड नहीं करते भोग तो हमरा चल रे हां चल चल चल, चल देखलियै दर्शक बंधु अखुनका युगमे जकरा बेटा नहि रहै छै नमहनमा हमर एहन छलै से एकदम टेंगारी लऽ के काटै लए आबि गेल छलै से जमीन हमरा लिख दिअ तऽ नहि लिखलियै तते धमकी दऽ के चलि गेल से हेबाक चाही एखुनका युगमे आ से रहै छै नमहनमा हमर तेर अथी छलै बदमाश से ककरा जमीन लिख तू आ जमीन नहि लिखलियै तऽ एहि दुआरे हमरा मारलक एकदम दोगा दोगा मारलक से एखुनका युगमे हेबाक चाही दर्शक बंधु आ से लोभी भऽ गेल हमर नमहनमा से कोई देते है ना पहले जिंदा में आ से हमरा से लिखबै छलै जिंदे में हम कहबै कि मरला बाद में अपन जे करिए से करिए आ से नहीं केलक।